आओर अखन हम जा रहल छी नानी गाँव, कियाकि मम्मी हमर ओतहि छथिन, हुनका आनैके छै। साँझके समय छै, सूर्यास्त होइवला है। हम अहाँके रास्तामे एकठाम एना है मोटरसाइकिल लगा कऽ रुकलहुँ हेँ। देखियौ ई सरिसो कते सुन्दर लागै छै। जहन छोट रहियै आओर अबै छलियै एम्हर तऽ एहि धारमे पानि रहै छलियै, पानि देखै लए रुकै छलियै नानी गाँव जाय बेरमे। देखियौ ई तऽ आब ओ धारमे आब ओ तरीकाके पानिए नहि छै। आइ पुरनका रास्ता देने एलियै, बच्चामे जे आबै छलियै जाहि दने रास्ता सब देखैत, डेढ़ोली चौर दने। हँ, ओहि दने एलियै पूरा चौर सब देखैत। ओकर टाइममे हमर माँ मामा ओतऽ अहाँके देसी गाय दूटा छै। बच्चा केटा छै यौ? बच्चा एकेटा छै यौ? हमर छोटका मामा छथिन ने, लेकिन ग्रिल हेवी लगेने छथि, घर नहि ओहन बनेला है एखन। माँके दरवाजा पर सेहो एकटा बाछी छै, देखै छियै एखन ब्लॉग। मौसी हमर नीक आदमी है, खोआ वाला पुरुकिया बनबैया, सुज्जी वाला बनबै वाला सबके महाबुर्बक बुझै छी। सुज्जी के पुरुकिया जे बनबैया तकरा महाबुर। राजभोग, राजभोग लऽ लै छी। यादव जी निकालू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम जा रहल छी नानी गाँव, कियाकि मम्मी हमर ओतहि छथिन, हुनका आनैके छै। तऽ चलू चलै छी नानी गाँव। आओर आइ हम गाड़ीसँ नहि जेबै, बाइकसँ जेबै, मोटरसाइकिलसँ, कियाकि मोन भऽ गेलै आओर बेसी दूर हमर नानी गाँव अछि नहि, तऽ जाइके तऽ छै मोटरसाइकिलेसँ। लेकिन ई वला हम यूज कम करै छी, चाभी लागल इहोमे देख सकै छी। हम यूज करै छी जनरली, अहाँ सबके बुझल अइ, हमर गरीबी रेखावला रथ जे बहुत आदमीके नीक लागै छनि आओर किनको किनको नहियो नीक लगै छनि, लेकिन हमर फेवरेट अइ बुलेट। हमरा कनि बेसिए लगाव अइ अपन बुलेटसँ, कियाकि कहियो हमर सपना होइ छलै, ड्रीम बाइक होइ छलै, आब कीन लेलहुँ हेँ तऽ कनि कद्र बेसी करै छियै, से वला बात। तऽ कनि पोछो पाछि दै छियै जे कनि साफ रहै तऽ नीक लागै छै। देखियौ आब रेडी भऽ गेलहुँ हेँ, आब चलै छी। भऽ गेलै। भऽ गेलहुँ हेँ, उठायल छै ओ बहुत दिनसँ, 5-6 दिन भऽ गेलै, बेसी भऽ गेलै, 7 दिन। ओ अयबे करतै, आओर दियौ जेतै एखन। बस लोगन के साँझ के समय छै, सूर्यास्त होय वाला है। साँझ के समय हम विदा भऽ गेल छी नानी गाँव लेल। गाड़ी में आसान छै ब्लॉगिंग करनाइ, मोटरसाइकिल पर टफ छै, मोटरसाइकिल पर कठिन छै ब्लॉगिंग करनाइ। चलू आब चलै छी सीधा नानी गाँव, कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर, कपिलेश्वर बाबा। हम अहाँके रास्तामे एकठाम एना है मोटरसाइकिल लगा कऽ रुकलहुँ हेँ। देखियौ ई सरिसो कते सुन्दर लागै छै। ई पूरा अहाँके सरिसो छै, खेतिहर जमीन छै इम्हर, किसान इम्हर छथिन काफी एखनो। ये पूरा सरिसो अहाँके पियर पियर देखा रहल है, पूरा सरिसो अछि। आ एकटा चीज आओर देखबै छी, ईंटाके भट्ठा देखियौ, 1 2 एकटा आओर छलै, 3 टा ईंटाके भट्ठा अहाँके, 3 टा ईंटाके भट्ठा एक बेरमे अहाँके देखा जाय। देखियौ आओर पूरा नीचा सरिसो। सूर्यास्तके समय छै, कहबे केलहुँ साँझ होइवला छै, तऽ ओहिना कहलियै जे जाइ छी। तऽ ई पूरा अहाँके देहातवला रोड देख सकै छियै, टूटल रोड, आओर एक कात सरिसो, पूरा सरिसो। ई हम कहलहुँ देखा देबाक चाही अहाँ सबके, ताहि दुआरे देखेलहुँ। की सुन्दर दृश्य छै, देखियौ तऽ सूर्यास्तके समय पूरा गाँववला रोड, साइकिलसँ लोक सब देखै छियै, एकदम पूरा गाँववला सीन, पूरा एम्हर अहाँके सरिसो। की जबरदस्त सीन छै। चलू आब आगाँ बढ़ल जाय तऽ लेट भऽ जेतै। जहन छोट रहियै आओर अबै छलियै एम्हर तऽ एहि धारमे पानि रहै छलियै, पानि देखै लए रुकै छलियै नानी गाँव जाय बेरमे। देखियौ ई तऽ आब ओ धारमे आब ओ तरीकाके पानिए नहि छै, लेकिन इएह धार छै जतऽ हमसब रुकै छलहुँ हेँ आओर देखै छलियै। एहि धारमे पानि देखै लए रुकै छलियै। तब एहिठाम चचरी रहै, पुल नहि रहै, इएह 2-4 सालमे बनल है। देखियौ इएह ओ धार छै। यहाँ सबके पूरा रास्ता हम देखबै छी नानीके घरके। चलल जाय आब आगू। रोड अहाँके इजरा गाँवके छै। एकरो अहाँके एहि दने गुजरै छलहुँ हम। ई रोडके स्थिति एखनो एहने छै जे आइसँ 5 साल पहिले छलैए, 10 साल पहिले छलैए, वएह स्थितिमे एखनो ई रोड छै। चलू एखन आगाँ आओर बहुत किछु देखायब। कनि अहाँके देहात एरिया पड़ै छै, कनि देहात छै। रोडके एखनो वएह स्थिति छै जे पहिले छलै। रोडमे कोनो सुधार नहि छै एखनो। रोड ओही तरीकासँ टूटल फाटल, लेकिन ठीक छै। पुरान याद ताजा भऽ रहल है हमर एहि रोडसँ। रोडके अहाँके टाली लाइन वाला रोड कहै छलै। टाली लाइन मतलब होइए, देखियौ ओकर पटरी, ई ट्रेनके पटरी जेना ई देखा गेल है। कम जूम कऽ कऽ देखबै छी, देखियौ, देखलियै? ई एहिपर देने ट्रेन जाइ छलै जे कुसियार तुसियार लगै छलै, जेना मालगाड़ी बुझियौ, छोट मालगाड़ी। तऽ ओ छै ई टाली लाइन वाला रोड। ई हमर नानी गाँवके रास्तामे हमरा ई देखबैएके रहै, बहुत जरूरी हमरा बुझायल रहै, अहाँ सबके देखेबाक चाही। चलू आब फेर आगाँ चलै छी। रोड सबमे पूरा गाँववला फील छै। देखियौ घोड़हा अहाँके सब देखा जायत, एकदम पूरा गाँववला जाफरी ई सब देखै छियै, पूरा बुझायल छै कोनो गाँवसँ गुजरि रहल छी। पूरा गाँव बुझा रहल है ने एकदम। देखियौ ये पूरा गाँव शुद्ध गाँव छै ई सब अखनो। अब हम छी रैयाम चौक पर और रैयाम चौक क्रॉस कऽ रहल छी। ई अहाँके रैयाम चीनी मिल के फील्ड छै जे मोटा मोटी कहल जाइए 70 बीघा के आसपास छै। रैयाम चीनी मिल सुनने हे टा हेबै, ओहिके सामने से ई फील्ड ओकरे छै, रैयाम चीनी मिल के। आब ई बस खेलै कूदै के उद्योग में आबि रहल छै, देख सकै छियै। एग्जैक्ट गाँव हम अहाँ सबके नहि बतायब, कियाकि भऽ सकैए ओहो सब परेशान भऽ जेथिन ताहि दुआरे। लेकिन हँ, रैयामसँ हम आगू निकलि गेल छी, रैयामेके आसपासमे छै। तऽ आब हम चलै छी, मम्मीके रिसीव करबनि, फेर घरो आबैके छै जल्दी। ठण्डाके मौसम छै, एखन ओहन ठण्डा कम नहि भेलैए, कम भऽ गेलै लेकिन खतम नहि भेलैए। आबि गेलहुँ हँ नानी ओहिठाम, आब मम्मीके रिसीव कऽ कऽ निकलै छै। मौसी हमर नीक आदमी है, खोआ वाला पुरुकिया बनबैया, सुज्जी वाला बनै वाला सबके महाबुर्बक बुझै छी। सुज्जी के पुरुकिया जे बनबैया तकरा महाबुर। आ तऽ अंते मे छै, लेकिन भूजि देबै तैयो। की मौसी? तू अगिलो देना मौसी हमर, तू मौसी होइया। इहो दिहे जे मौसी के चूल्हा केहन छै। हाँ ठीक है, चूल्हा के दसन ले है कि बुझे रंडम से एलो है। अब जे छै चूल्हा जे एहनो रहे, खोआ छै ने, भऽ गेलै। की मौसी, खोआ से मतलब हैप्पी बना के गेलै ई अरिया के लोहिया के लोहिया में मैदा सने चलके। हम कहले वेराइटी के अरिया छै, एकर वीडियो बनाइए। वाह ठीक है, खोआ वाला पुरुकिया के ओ अगिलो जन्म में मौसी मौसी रहतै। ठीक छै, सबटा अपने बेटा पुतोह के देबही कि हमरो देबै? ला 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 जल्दी। अरे तू के ले, तो ले ले एलियै। हाँ हम ले ले एलियै, हम लोहियो लऽ कऽ चलि जेबै। की बुझाइए अहाँके गे मौसी? सबसँ बेसी हमरा तऽ पाइयो नहि दै छह तू, तेहन भऽ गेल है। बच्चा रहै तऽ 10 रुपया दिया समोसा खाइ, आब तऽ ओहो नहि दैया। 5टा रुपया छन दऽ देथुन, ये आब मांगि लेलकै। ए पहिले 10टा रुपया लोभे अभी तऽ देबो करे, आब तऽ किछु नहि दैया। आब अपने कमाइ छै तऽ ताहि से की हमरा अखनो चाही 10 रुपया। आब धूर तो बाद 20 रुपया देबऽ लागल रहै। आ मौसा तऽ सब दिन 20 देला, मौसे ठीक रहै, ई तऽ 10 रुपया दिया। मौसा के चोरा कऽ मौसी के नहि कहिए। हाँ कमे दे, हाँ कमे दे, ई नहि जे बेसी दऽ देबै फेर कहबै जे बहुते लऽ कऽ चलि गेल। आइ पुरनका रास्ता देने एलियै, बच्चामे जे आबै छलियै जाहि दने रास्ता सब देखैत डेढ़ौली चौर दने। हाँ ओहि दने एलियै, पूरा चौर सब देखैत बतबैत लोक सबके जे केना धारमे चचरी पर सब धार देखै छलियै या सबटा चीज करैत एलियै। बाँस के अहाँके ठंडो लागत, जल्दी जल्दी गोर लागू सबके, चलू हमहूँ लागि लै छियै, चलू जल्दी। के टाइममे हमर माँ मामा ओतऽ अहाँके देसी गाय 2टा छै। बच्चा केटा छै यौ? बच्चा केटा छै यौ? 1टा बच्चा छै, 2टा गाय छै। गायके घर केम्हर छै? ई छै गायके घर। अहाँके देखियौ खाना पीना व्यवस्था कऽ देने छथिन, बिछान तिछान लागि गेल छै, एकटाके एहि कात एकटाके ओहि कात सबटा। आब तऽ 4टा मामा छथिन, सबके घर अलग अलग भऽ गेलै। पहिले बड्ड मजा आबै छलै नानी गाँवमे। तऽ इएह देखियौ, चलल जाय। नहि छी हैं एहिमे कान तऽ फेरसँ करी ने एक बेर कान कऽ देखो। आब चुप भऽ जाओ, फेर कान की कहै छै? फेर कान ने। ओ भैया, जोर से कहने, जोर से। भैया, निको भैया। और जोर से कान। अब चुप हो जाओ। फेर जोर से कनिए एक बेर। वीडियो बन गेल। आब तो हमर छोटका मामा छथिन ने, लेकिन ग्रिल हेवी लगेने छथि। घर नहि होइन बनेला एखन, बनेता फ्यूचरमे, जतऽ रहै छै ततऽ बनेने छथि। अहाँके दरवाजा पर सेहो एकटा बाछी छै, देखै छियै कनि लगमे जाकऽ। देखियौ, बड़ी सुन्दर बाछी छै। बरखा छै कि सज्जन छै, ओ भड़कैते छै, डर भऽ गेलै हमरा देख कऽ। चलू, अन्हारे भऽ गेल, चल। आब हमसब अहाँके विदा भऽ गेलहुँ हेँ घर लेल। अन्हार भऽ गेलैए। की ठंडा लगै छै? नहि, अहीं दुआरे लेट भेलैए। हँ, नैहर छै ने गप मारैमे। राजभोग, राजभोग लऽ लै छी। भोग दऽ दियौ 10टा। यादव जी निकालू। के साइज ठीक रहै छै। भऽ गेल, चलू राखू। चाटो भऽ गेल, राजभोगो भऽ गेल, बिस्किट जे लैके रहै सेहो भऽ गेल। आब घर चलू। राति के ई रोड सब पूरा फाँका बुझाइत छै, सन्नाटा एकदम। ई है यहाँ के जीवन के सबसँ मधुर ध्वनि। ऐसा सुंदर ध्वनि भइए नहि सकै छै। ई सबसँ सुंदर आवाज, एहिसँ बेसी सुंदर आवाज की हेतै? आब हो, आब देवता निकला निकला। धरती पर का सबसँ सुंदर ध्वनि है छै। एहिसँ सुंदर ध्वनि किछु नहि। किछु कैशके जरूरत रहै तऽ एलहुँ, ई ध्वनि सुनैमे बड्ड नीक लगै छै।